लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। बाबूए फोन करि देलकै, उठबऽ दे हमरा पहिले, अखनी देखा दै छै एकरा। हेलो हेलो, आवाजो आबै छै? हेलो। बाबू। हाँ, फूल सब ठीक है? गोर लागै छियो। नीक रह बाबू, की समाचार छौ? मेजबान से बात करते, मेजबान के समझाबै छौ, नहि समझै छौ हमर बात। की कहै छौ, की भेलै से? फेर लड़ाई झगड़ा केलही है? कभी ना हम लड़ाई करबो, ओकरा नीके गप कहै छौ तऽ भरि कोन लगै छौ। कल कोदारि नहि पारू तऽ कोदारि पारै छौ। एकर दही तऽ ओकरा फोन एक बेर। हले। मुँह से आदमी के एक बेर कहलक तऽ बात अब। ले बाबू। हेलो। हेलो। ए, की कहै छ तोहर? कथी लए कोदारि पारै छ? गोर लागै छै बाबू। नीके रह। आ कहलियै कि गेल रहियै टोल पर, छौड़ा सबके कहलियै, नहि एलै। लाउड स्पीकर दियौ ने, हमहूँ सुनबै। कनिए कला, कनिए कला छै ने, से अपने हम काम कए रहलियै। खुदरो खान काम करैमे कोनो दिक्कत छै? आब ठीक भए गेलियै बाबू। खुदरो खान काम नहि है, संपत्ति ये चाही या कि शरीरो सामान चाही? आ एते खर्चा कए कऽ घर बनल ह से भेलै। आ ये दूटा चारिटा जन लेबर से करब ह ऑपरेशन कयल देह छ तोहर। ए, ब्लड प्रेशर, हार्ट दुनू बेमारी छ। कम से कम जियै के छ तऽ काम छोड़ि न दह। हमरा नहि छै जियै के, ये जतन काम भगवान। कहाँ करै छियै बाबू? कोनो काम नहि करै छियै हम। हमरा तऽ घुरैत घुरैत मन तीत भए जाइए, कोनो कामे नहि करै कोदारे छियै। ना पारै छै, कोनो काम नहि करै छै, आ कोदारे ना एकर पारै घर फट फट करै छी तोरा, हमरा ने गप सुन। छै। ले ना बाबू, तोरा के बोल। ओकरा कही काम नहि करतै न तऽ हम चलि एबो तऽ बुझ लही, ठीक से बात नहि हेतौ। कहाँ करै छियै बाबू काम? हम तऽ बैठले रहै छियै हर बखत। आइ तारीख से जे कहलकै कोदारि पारै छै कि काम करै छै तऽ हम अपना से एबऽ, से बात आब बुझ। हे, एकरा मन रहै छै कतौ आ तामस रहै छै कतौ। आब साफे धिया पुता नहि ने छै, लोथ ना नांगर नहि ने छै, लोहा नांगरा। बात से बैठल नहि छै। रहबै। हे, नहि मजबूत भए गेलै। 5 कट्ठा खेत बिक गेल घर बनबै लए, 5 लाख 10 लाख टका ओना बेमारीमे लागि गेलै, आ फेरसँ जे कहुना हेतै तऽ ओ धिया पुता रहतै कि बिलटि जेतै? कुछो नहि हेतै, आब हम नीक भए गेलियै। कोनो जरूरी नहि छै, 10 दिनमे हम अपने आबै छी। अरे ले, अपन गप गप ओते नहि हम बुझै बात कर। छियै, तामस चढ़ैत रहै छै। बाप नीक कहै गप छै करबै, नहि। तामस केलक तऽ नीक गप करतै तऽ। छोड़ि दही, नहि कही कुछो, काम नहि करतै, कहे नहि कहलको करै लए। कहै छियै से तोहे बात करी, ओ सुनै छौ। हँ, कहै छियै काम नहि करब। कोइ नहि करबै काम, नहि करबै तऽ हम फेर बाबू के बोलायब तऽ। कहाँ बजलह? कहाँ करै छियै बाबू काम? हम नहि करै छियै काम। तऽ कथी लए ओ छौड़ी फूल सब हरदम फोन करै छै? ओ एना ओ कुछो देख लै छै ने, एक रति एना ओना टीड़ी फीसी करैत कि चट ना बाबू के कते बाबू लग फोन लगा के। कोनो टीरी फीसी करै के नहि छै। नहि सम्हरै छै तऽ हम आबै छियै 7-8 दिनमे, आम पकै छै, झखा कऽ हम लए कऽ आबै छियै एक बोरा। बात बुझि गेल? अरे नहि, नहि करबै हम, छोड़ि दै छियै। हमरा कोनो ओते लुचु लुची लगल छै? मरे के दिन लगल यऽ हमरा। सब कहै छै बैठे लए, कहै छै राड़ के सुख वाला से भान। लाबू ने, लाबू फोन, लाबू। नहि करबै हम कोनो काम, हम बैठल रहै छियै, देखै छियै केना केना करी। नहि हेतै। नहि रहतै, नहि हेतै करब। हँ। नहि होतै। छोड़ि दै। पढ़ले रहतै तैं काम नहि करी। राजा बोल के राज पढ़ले छै कि चलै छै। ले राख, बेकारमे पैसा सठबै छी फोनमे। हाल। बैसल बैसल खून दौड़ै छै देह मे। खूब चलै छौ राज। ले। ले बाबू, राखै छियौ तऽ। ले राख। की करे लए गेलियै की? बाप रे बाप, एना कहीं केलक हँ? उड़ी बीड़ी लागि जाइ छै। काम करै छै हमरा भीड़ पड़ै छै। चुपचाप तऽ बैसल रहू, अखनी से नहि कोदारि छुबै लए, से हम कहि देलहुँ यऽ। हँ, नहि जेबै, पानि ला, पीबै, पियास। मनाबै छी। काम करै छै हमरा भीड़ पड़ै छै ओकरे। लेकिन पड़ोसो परहक गप छै, जब ये हमरा बड्ड मानै छै। कोनो कामे नहि, जहियासँ ऑपरेशन कए गेलियै कोनो कामे नहि कहै छै करै लए। गाय माल भैँसके बकरी पटरू कुटी सानी सब चीज असगरे हरान होइत रहै छै। हम एक कोनो चीजमे जाइ छियै हाथ बढ़बै लला, हम कए दै छियै। कहतै नहि, अहाँके नहि हैत, यहाँ छोड़ि दियौ, हम कए दै छियै। कुछो छै तऽ दया तऽ छै। घरवाली तऽ कुछो होइ छै तऽ आधा अंगके मालिक होइ छै। घरवाली नहि दुःख बुझतै तऽ के बुझतै? लेकिन बैठल नहि रहल जाइ छै। ओ बाप खुदरो खान काम करैत रहै छियै ने, तब कनि मनो हल्लुक लगै छै। सब ने बैठल बैठल खाइ छै, एतने के दाना खाइ छै, आइ काल्हि दुबराले चलि जाइ छै दिने दिन। भेल भाय। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।